दरभंगा में अपराधी सभक मनोबल लगातार बढ़ि रहल अछि, जखन कि प्रशासन दिस लगातार कार्रवाई कयल जा रहल अछि। भैरा थाना क्षेत्र के सज्जनपुरा गांव में रवि दिन राति में एकटा 15 वर्षीय बालिका संग गामे के दूटा युवक द्वारा दुष्कर्म के मामला सामने आयल अछि। पीड़ित बालिका के पुलिस भैरा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में उपचारक बाद डीएमसीएच पठा देलक। एहि घटना के लऽ कऽ पीड़िता बहेरा थाना में अपन आवेदन में कहलनि जे हुनका संग ई घटना तखन भेल जखन ओ रात्रि में शौचक लेल निकलल छलीह। बैठल छै बुच्चीके लऽ कऽ हमर बेटी रातिमे 1 बजे रातिमे पेशाब करै लए उठलै, ओ शिवम आ ओ मनीष सिंह दुनू मिलके आ ओकरा मुँह दाबि कऽ लए कऽ चलि गेलै। हमर पुतहु कहलकै मम्मी रंजन नहि यऽ, तब हम सौँसे खोजऽ लागलियै। सौँसे खोजऽ लागलियै तऽ वएह ओम्हर जे गेलियै ओहि हमरा घरके बगलमे ओहि कता छै गाछ घर छै आ घरके पछुअतिमे फेर घर छै, ओन्ने ई हल्ला करैत रहै, कानै छलै खूब, बेहोश भेल छलै। तब जाकऽ हमरा घरके बगलेमे छै ने घर, तऽ ई कानै छलै, तब हम उठाकऽ हम दुनू माय बेटा ओकरा अङ्गनासँ उठाकऽ लेलियै, राम पुकार सिंहके अङ्गनासँ। कए बजे रातिमे? 1 बजे अथी लेलियै हन ओहि अङ्गनासँ 2:35 होइ छै आ ई निकललै 1 बजे रातिमे। अहाँके लड़की है? हँ, हमर लड़की। 1 बजे रातिमे जब हम पेशाब करै लए कल पर गेलियै ने, ओ दुनू अङ्गनामे ठाढ़ छलै मुँह दाबिके आओर अपना अङ्गना दिसन लऽ गेलै। पीछे जब लऽ गेलै ने तऽ गलत काम करै छलै, मुँह दाबने छलै मनीष आओर शिवम गलत काम करै छलै। जब हम छटपटाए लागलियै ने तऽ ओ मारलक बेटा आ पूरा देह मारलक आ हम बेहोश भऽ गेलियै तऽ अपना अङ्गनामे जाकऽ पारि देलक। की की लड़काके नाम की छै दुनूके? शिवम सिंह आओर मनीष सिंह।